करने छथिन आ कहै छथिन, आहो पूरे है हो गुरु पूरे है, धन धन हो धन धन हो कबीर गुरु पूरे है, धन धन हो कबीर गुरु। प्रेम से बाजू सदगुरुदेव कबीर साहेब। राजा रानी दोनों मिले आदर से गुरु के बैसाबैया। कलकिन सरकार अपने हमरा पर बड़ दया के लिए, कलकिन रानी यह सब तुम्हारे से तुम्हारे बदले हुआ, जब तुम हमारी शिष्या नहीं बनती तो आज यह कृपा नहीं होता। राजा अंतिम अंतिम में हमारा नाम पुकारा, इसलिए राजा को आज उबार कर दिए हैं। राजा परिवार सहित साहेब से माला दीक्षा लक चौका पान लक राजा अपना आंगन में खुशी में भंडारा आयोजन करे छथिन, संत के जमाबै छथि और सबके बुला बुला के कहै छथिन, हे चलू हमरा सरकार के यहाँ। जेना भाट विचित्र मंदोदरी के कहने छलखिन रहे कि हे हमरा एहिठिना जे साधु एलखिन ये, आइ तक ओहन साधु नहीं देखलियै ये रानी से, नहीं तो अपने चल के देखथिन ने, उस साधु में एते बड़ा तेज प्रताप छै कि नजर नहीं अटक रहलै। तब मंदोदरी टहल के गेलखिन भाट विचित्र एहिठिना। भाट विचित्र रावण के डौरी में काम करे छले। आ जब मंदोदरी जाके भाट विचित्र के यहाँ माला दीक्षा ल के साहेब और रविंद्र कुमार के ओर से स्थानीय निवासी 51 रुपया दान दिलखिन। सदगुरु सदैव कल्याण करे, परिवार में सुख शांति रहे। अही प्रकार दाऊ खां अपना नगर बनारस में सबके कहे छथिन, भाई चलिए हमारे गुरुदेव कृपा के सागर है, वह तीनों लोग से उबार लेने वाले हैं, हमारा कल्याण हो गया है। राजा सबसे कहे छथिन, हो जब से मिल गई सदगुरु हमारा, बाहर आई जिंदगी में। सोनम कुमारी और रेणु कुमारी की ओर से 11 और 51 रुपया दान दिया। सदगुरु का सिर्फ कृपा है और सोनम रानू का हमारा मंडली की ओर से एक शब्द। आहो जीवत रहो बबनी, जीवत रहो बबनी, जीवत रहो ए रेणु सोनम बबनी, आहे माता पिता के सेवा करत रहा है। जीवत रहो बबनी, जीवत रहो है, जीवत रहो बबनी, जीवत रहो बबनी, जीवत रहो माता पिता के सेवा करत रहा है। राजा रानी नगर नगर में कहने घुरैया हाथ जोड़कर। अंतिम साहेब जब विदाई हुआ लगलखिन तो राजा रानी व्याकुल अवस्था में, किया तो जब द्वार पर से गुरु और बेटी जा लगे छै ने तो लोग के बड कष्ट होइ छै। और छथिन नीतीश के माता जी की ओर से 51 रुपया दान लिया। सदगुरु सदैव कल्याण करे और परिवार में सुख शांति रहे। राजा रानी व्याकुल अवस्था में सरकार आय हमरा द्वार पर से चलि जेबै ना, जना साहेब कबीर वीर सिंह बघेल और कमलावती के चेतैने छलखिन रहे, त कमलावती हाथ जोड़ के सरकार से विनती केलकै, सरकार एते दिना हमरा तो चेताइए दिली, लेकिन अब हमरा खातिर और कुछ दिना रहियो। तो साहेब कबीर वचन दिलखिन कि ठीक से 5 बरस और हम अहाँ खातिर रहब। तो साहेब 5 बरस और रहल छलखिन मगहर में। अही प्रकार दाऊ खां और रानी सकीना सरकार से कहै छै, सरकार किस दिन रहती, कहलखिन नहीं रानी आब नहीं रोकू, अरे हम तो जीव के उबारऽ के लेल आयल छी, हमरा काम छल, राजा मार्ग भटकल छलखिन, राजा के मार्ग दिखा देना है, आब हम एहिठिना से विदा होइ छी। राजा पछाड़ी पछाड़ी, गुरुदेव अगाड़ी अगाड़ी। ओहि समय में राजा रानी व्याकुल, जब व्याकुल भऽ गेलखिन ने तो व्याकुल जे भऽ गेलै तो ओहि समय साहेब कहलखिन, हे राजा रानी अहाँ किया घबराइ छी, अरे घबराओ नहीं, धैर्य रखने रहो, एक न एक दिन हम आब। धैर्य के अगाड़ी सब किछु ये, संतोष ये तो सब किछु ये, नहीं संतोष अछि तो हुनकर काम निफल भऽ जाइ छै, सफल नहीं होइ छै। आ कोना नहीं सफल होइ छै तो साहेब ठड़ा भऽ के रानी के कहे लगलखिन से एगो देखिए एगो पंडित जी छलनि महादरिद्र, हुनकर काम छलै भागवत गीता सुनेनाइ, ओही में दान दक्षिणा किछु होइ छलै तो वएह से ओहि सब प्राणी के गुजर बस्तर चलै छलै। पंडित जी एक दिना दोसर गांव जेतहिन रहे भागवत बांटऽ के लेल, तो संजोग से रास्ता कहियो कहियो हमहूँ अहाँ जाइत हेबै कोनो रास्ता देने तो देखबै थाल पानि छै आ बगल देने कोनो रास्ता।